हाय नमस्ते नमस्कार सब गोटे के डमरू ब्लॉग में अहाँ सबके स्वागत अछि। आइ हम जाहि स्कूल में पढ़ल छियै, जाहि स्कूल में पढ़ि कऽ गेल छियै, ओहि स्कूल अहाँके सबके दृश्य देखबै छी जे हमरा सब जे देखियौ जे विदेह नगर पालिकाके 8 बफोई में पड़ै छै स्कूल। जे देखियौ अपने सब प्रत्येक देखी श्री सरस्वती माध्यमिक विद्यालय बफई 8। पहिने तऽ वार्ड वार्ड छुटियायल छलै, मुदा जहियासँ पालिका भऽ गेलै तहियासँ एकेटा वार्ड भऽ गेलै, वार्ड नंबर 8 विदेह नगर पालिका वार्ड नंबर 8 के स्कूल के दृश्य अहाँ सब देखाबै छी। देखियौ हमरा सबके पालीमे जखन हमसब पढ़ियै तऽ ई रहै, लेकिन एहन पेंट नहि रहै भेल, पहिने निर्माणे होइ। हमसब पढ़ने छियै से स्कूल अहाँ सबके देखा दै छी आओर कोनमे पढ़ने छियै। देखियौ ओ स्कूल अपना सब देख रहल छी, ओहिमे पढ़ल छियै। ओतऽसँ देखियौ ओतऽ तक छै स्कूल। तेनाहिते पुराना पुराना सबसँ पुरान भवन जे स्कूलके ई छै, अपना ई सबके देखू ई छै। आओर तहिना एहिठामसँ लऽ कऽ वाल सब छलै, मुदा जखन विकास वृद्धि सब भेलै तऽ तोड़िकऽ नया भवन बनेलकै। तऽ अपने सब देखियौ एहिमे पढ़ने छी हम कक्षा 10 तक, आ कक्षा 10 पढ़लाके बाद हम पुनः चलि गेलियै जनकपुर। आओर जनकपुर तहियासँ कलाकारी क्षेत्रमे कार्यरत छी। आ तेनाहिते अहाँ सबक समक्ष तहिना प्रत्येक स्कूलमे बीचमे या कोनो कातमे रहै छै सरस्वती भगवानके मूर्ति या मन्दिर। तऽ देखियौ ओहो मन्दिर अहाँ सबक समक्ष देखाबै छी। देखियौ इहे छै सरस्वती भगवानके मन्दिर, जे पहिने तऽ वालसँ रहै घेरायल, आ अखन एहि सरस्वती भगवानके मूर्तिके जर्जर हाल भऽ गेल छै, रंगो पेंट नहि करने छै, अहाँ सब देख सकै छी दृश्यमे। आओर तहिना जर्जर हाल है। आओर अखन अहाँ सब देख रहल छी, बनल रहू ब्लॉगमे। अखन हम गाँव आयल छी, दृश्य अहाँ सबके देखा दै छी, आओर अपना सब बनल रही। आओर यूट्यूबके मार्फत हमरा चिन्हऽ नहि चिन्हऽवला सम्पूर्ण गोटेके हमरा तरफसँ डमरूके तरफसँ बहुत बहुत धन्यवाद। आओर तेनाहिते अपना सब देख रहल छी श्री सरस्वती महावीर विद्यालय बफईके फील्ड प्रांगणमे छी हम। आओर स्कूल छथि, एहि स्कूलमे हम पढ़ने छियै। आओर पढ़िकऽ अपना जनकपुर जाकऽ आओर अखन अहाँ सबके समक्ष अहाँ सब हमरा यूट्यूबमे देख रहल छी तऽ बहुते खुशी लगैया। आओर चलू एहने हमरा देखी, एना जी आशीर्वाद दी, ओहे कहैत। आओर अपना सब देखी दृश्य।